की करबै, बर्तन खेत घास एक छिट्टा मांजै के लेल। ठीके है, जे होइ है से अच्छे होइ है। की ये हो? देखू, शांतिपूर्वक बात करै लए हमरा फोन आयल रहै अखने। ककर फोन आयल छै? हमर कनिया के। अरे आन दिन फोन करे तऽ हाई हेलो दिस that कऽ के भऽ जाय, लेकिन एबरी ओकर माय बाप ज्यादा ताना ताना देलकै तऽ कहलकै कि ससुरारि के नहि रहै छै तऽ आबि रहल है। तऽ एहिमे हम की करी? अहाँ कुछ नहि करबै, आ करबै तऽ अहें सब कुछ करबै। कहे के मतलब है कि एबरी ड्रामा त्रामा नहीं ज्यादा करबै। कथी के ड्रामा यौ? कि झगड़ा लड़ाई जे हमरा बहू से कऽ लै छियै से। झगड़ा लड़ाई हम करै छियै, अहाँके बहू करैया? हँ, लागि गेलै, लागि तऽ गेलै। बहू आयल हन ने, अहाँ एलहुँ हमरा सचेत दै लेल। इएह इएह चाहै छी कि अहाँ जे गरमा के बजै छियै ने, कनि कम बजब। से की किया कम बाजब? की अहाँके बहू दुआरे अहाँ दुआरे कम बाजब? हँ, बहूके कहबै जे तू जाइ छी तऽ सम्हरि कऽ जो। हँ, आ सचेत भऽ कऽ जो। ये आ हमरा जे एलहुँ कहै ओ के लेल। सम्हरे के रहे है, आ एबरी ओकरा सबक भेट गेल। हम नहि ने गेलै लाबै ला, एबरी गेलियै अपने लाबै आबि रहल है तऽ ओ ठीक ठाक तें से तऽ रहतै। ताहि दुआरे एतऽ एलहुँ हमरा अथी करै लेल, सैतै के लेल, सैते गार्जियन के बनै लेल के नहि, एक लेल। तरह से कहै लए एलियै हन कि आब कोनो ड्रामा त्रामा नहि भेल। एक तऽ भागल रहे। ड्रामा आब त्रामा हम नहि करै छियै, ठीक छै ने? केहन बहु मारने रहै से बिसरि गेलियै? हँ, जे बताउ। हम भी बचेने रही से। ओ होइ छै सबके होइ घर में, सबके होइ होइ छै। कनि मनि। तऽ तखन हमरा की कहै लेल एलहुँ? अहाँ घरवाली कम यऽ? हाँ। हाँ? रोटी के भात जे बनै छल से चोरा चोरा के राखै छल। आब हम नहि बाजै छी ताहि आब दुआरे। ओ सब नहि कुछ होते। चोरा आब कहबो करबै, आब अपने आबे हाँ, है तऽ ना। कोनो नहि तऽ आब आबै कहबो करबै। आबैया ने, अहाँके एतेक डर यऽ ने घरवाली के? हाँ। तऽ कोनो बात नहि, कहबै घरवाली के जे अलगे चूल्हा चेकी कऽ ले लेल, अलगे कर कर अलगे खाइ लेल। हमरा नहि जरूरी अहाँके अलगे घरवाली तलगे संगे कोनो रहै। बात नहि। नहि नहि, अहाँ एहि एलहुँ। घर में जे है ना हमरे कनिया रहते, बुझलियै? आ अहाँ जे दूरा पर है अच्छा, ओहिमे अहाँ मतलब चलि एतऽ बनेलकै हमर घर वाला अहीं दुआरे, अहीं कनिया दुआरे? ये सहिए में कहे हम। सत कहै यह छी, आराम से हाँ? बात करे ला, लेकिन आराम से बात हम नहि करै छी। हाँ। बनेलकै हमर घर वाला घर, आ अहाँ पहिले कनिया कथी लऽ के एलहुँ? आब पता घरो के वाला की घर? छल कि अहाँके सत घर कहै वाला छी। बनेलकै हो छल? यौ, एकर पते के नहि बाजै छियै? पते हाँ, के पता नहि करियै बाजै के छियै। तखन बाजै छियै, बुझलहुँ अखन ने? भिन तिन के बात अखन नहि नहि कऽ रहल हम- छी। नहि नहि, जाउ, हमरा नहि यऽ जरूरी, ठीक छै ने? कथी? कतेक हमरा दै छी यौ कमाए खटाए कऽ? कतेक दै छी? हँ, एहिमे कमाए खटाए वाला बात कहियो कतऽ साग साहब? सब्जी आनि दै छी, अथी कऽ कऽ आनि दै छी? हाँ। तखन आयल अथी करै के लेल तऽ अहाँके कनिया, देखियौ, हमरा सुनू, अहाँके बड़ भऽ कनिया- जाइ छी, इज्जत करै हँ, छी। तऽ हमहूँ अहाँके इज्जते से कहै छी। अहाँ तऽ अहाँके से कए गो रुपैआ देने छलियै, ठीक ये छै ने? एहिमे रुपैआ हँ, पैसा तऽ घरवाली आबैया ने तऽ हम हाँ। गोर लागै छी, अपन करू जाउ, भिन बकरा जेना रहै के तेना रहू, आ ई घर नहि खाली करब। कथी साथे घर खाली भिन करब? बकरा अखन तऽ नहि भऽ सकै। हम तब कहै कहियो छी, एहन नहि सोचलियै जे हम अपना कए भाय रुपैआ भैया देलियै कमाए कऽ? कहियो साग सब्जी आनि दै छियै, उएह से सबटा भऽ जाइया? ये हाँ, जे साग घरवाली सब्जी जे से नहि पढ़ा होइ है। देलक से पढ़ि कऽ अहाँ चलि एलहुँ। पढ़े हाँ? वाला बात नहि, तब तऽ बात कहै छी। साफ सुथरा है। हाँ, तऽ बात हमरो बात साफ बड़ सुथरा भऽ जाइ छै। छी, इज्जत करै हाँ, छी। तऽ हमरा नहि चाही एहन इज्जत के, ठीक छै ने? ठीक छै। हमरा एहन इज्जत के नहि जरूरी है जे मतलब अहाँके हमर- बहुत हमरा इज्जत है, तऽ हमर अहाँ बोली इज्जत के देब। कोई वैल्यू नहि। हाँ, कोनो वैल्यू नहि, ठीक छै ने? अपन देखू, घर वाली देखू। खाली के लऽ कऽ रहू अलगे, ई घर नहि खाली करे अहि वाला कला छी। से होतै, हाँ, अहि तऽ तहन कला की से अहाँ होतै। काला से हेतै? जे हाँ? कहै छी कि जे जेना घर चलि रहल चलि जो आ भाय। हमरा नहि जरूरी है घर चलबै के, ठीक छै? चलि जाउ एतऽ से, दिमाग नहि खराब होय। घरवाली आबि गेल अहाँके? हाँ। अहाँ जाउ, डरायल रहू अहाँ, जे जे बाप कहत रे, घरवाली। आगि लागि गेलै हाँ, तऽ हमरा, आगि घरवाली लागि जे गेलै। कहत जहाँ से कहलियै करब, घरवाली लेकिन हम आबि नहि करब, हम नहि करब। ओ अहाँ कथी हम बड़ा नहि करब? हमरा एलहुँ सचेत भेलै यौ। हाँ? सचेत वाला बात घरवाली के नहि। किछु नहि कहल होइया। किया मुर्गी लड़ाई करे लगे छियै? कथी करै नहि तऽ छोड़ि देब, छोड़ि देब। केहन मारने रहै से बिसरि गेलियै? ओ हाँ? होइते रहै। केहन मारने रहै, होइते रहै छै तऽ अहाँ पूजा करियौ, हाँ। हम नहि करबै, ठीक वएह छै ने? बात हम ई कहे वाला हाँ। छी कि जे भेलै से भऽ हाँ, तऽ गेलै। भेलै से भेलै, किछो नहि, हमरो नहि जरूरी है फेर से ओ चीज होय। देख कोनो छल? बात नहि छै, अहाँ जाउ अपन घरवाली के लऽ कऽ आ हम एहिमे रहब, ठीक छै ने? एहि घर नहि खाली करब, ककरो बाप चलि एतै तैयो नहि घर खाली। हाँ, तऽ आर ककरो बाप जे कहि देतै कि एहिमे नहि रहऽ देतै, सेहो नहि हाँ, तऽ कोनो बात नहि, इएह मे रहू। हाँ, इएह रहू मे इएह मे, हमहूँ बस नहि हाँ, जेबै, तऽ अहूँ रहू इएह मे। इएह कारण मुर्गी हाँ, तऽ लड़ाइ कोनो होइ छै। खेनाइ आब खराब किछो एक जगह नहि है। हाँ। बहुत साफ दिन हाँ, तहन देख की, लेबै। देख की हाँ, लेबै, देख होबे लेबै। करत। हाँ, हेबे करतै, इएह कारण हेबे होइ छै ने, करतै। होतै। बहू आबै छै, बहू। अच्छा। ताहि के लेल कहै छै जे कोनो बात नहि, बहू ई घर आबै छै खाली तऽ तोरा करै कथी लेल। मिलकी आबि गेलौ? ए, टुनकी बान्हे तऽ सोचू घर खाली करै लेल, कऽ दिहन घर खाली, टुनकी वाला बाप नहि रे, कर। सीधे बजा माचिस खसुआ ले नहि मतलब कहीं नहीं पेट्रोल जल बजा खसुआ फोड़ो, अरे यार दिमाग माचिस नहि करता तकर भैया, बेसी सुनो। भावो कथी लैया। कोनो बात नहीं। फेर गरिए नहि रहू से बिसरि गेलही? हाँ, पहिले अहीं कऽ लिअ बात, अहीं कऽ लिअ। तऽ कने लेबै तऽ ई हमरा की करै लेल सचेत करै लेल? के तऽ हाँ। और घर वाले अबै छै शांत तोरा रहबै। ई हमरा ये, सचेत करै लेल? ये, हँ, ये। तू हमरा घरवाली संग ड्रामा नहि शांत करी, रहबै। हम लड़ाइ केने रहियै हमरा घरवाली संगे? हम से नहि कहलियै, कहलियै हमर कनिया आबै है। हाँ। तऽ आब भौजीके ई कहलियै कि देखियौ, जे भेलै से भे गेलै, आब कोनो एहन ड्रामा त्रामा नहि होइके चाही, ई सीधे की के भिन्न भऽ जाउ। हाँ, तऽ ठीके कहै छौ जे रोज के रोज जे छै कल्ला जे होइ छौ हाँ। तोरा हम बहू के भी करै चक्कर छियै में, ड्रामा। से ऐसा बढ़िया से भिन्ने भऽ हाँ, तऽ कहै सब जे सब ई घर में हम रहबै, तू चलि जाउ दूरा वाला घर पर। कोन घर? ई घर में घर। देने रहै ने रुपैआ हाँ। पैसा कमाए तू कऽ। देने छलै, तो ससुर देने छलबा? हैं? हम एक देने अजय छलै। ससुर देने छलबा। हमर बाप देने छै। बाप देने हे, बाप मरला के बाद वाली घर बनल ये ठीक छै छलै ठीक छै हाँ, अहाँ आयल रहियै। हां तऽ तहन केहन तू भगला निर्लज निर्लज तोरा तू निर्लज छे। केओ नहि बुझलक, छौ। बहू के जे निर्लज पीछा जे बहू पड़ल दुआरे छै अथी ने, करै कीड़ा छै, फटो रे। बहू के पीछा पर रहते अभी ससुराल में रहती है घर जमैये रह हाँ, जेती तऽ ठीक जोन छै। घर जमाइए ए, बैस कऽ न बैस अगर कऽ घर बहू अबै जमाइए छै हाँ। आबौ तू कतौ रह ना, खुशी वो से तऽ रह कतौ नहि देखो, रहब, नहि ई हेतौ घर तोहर साथमे। नहि आइ छौ, घर से बुझला? हम नहि हटबै, ठीक बड़ छै भाई न? छ हाँ, ई घर अभी नहि इज्जत खाली से करबै। बाजै छियै ई नहि फेर हमर घर वाले एला के बाद हो जाए मुर्गी लड़ाई हाँ, तऽ कोनो अपने बात नहि कहै छै। छियै। कथी के मुर्गी आ तऽ लड़ाई हम कथी छोड़ि के देबै मुर्गी लड़ाई बेसी आबे। घर वाली के अथी से घर वाली के लगा दे तब हाँ, तब जो लगा लगा दुनू जब मिल के कहै छै, आबे लगा, तब लगा पता घरवाली चल के, जो लगा जेना हमरा हाँ? घर के छलौ ने मोबाइल पकड़ के नहीं लचल करता हम हाँ, जो। ओकरा अरे बहू के भक्त जे बनै छी।